सब्सक्राइब करू हमारे यूट्यूब चैनल के घंटी के निशान को दबाओ नबका वीडियो सबसे पहले दिखवाक लेल। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बाजू ओम नमः शिवाय। मिथिलांचलक बाबा बैद्यनाथ धाम आ उत्तर बिहारक प्रसिद्ध तीर्थस्थल शिवनगरी बाबा कुशेश्वर धाम शिव भक्तक आस्थाके केन्द्रमे प्रमुख अछि। एतय साल भरि श्रद्धालुके तांता लागल रहैत अछि। विशेष कऽ सावनक महीनामे शिव भक्तके आस्था एतय झलकैत अछि। सभटा मनोरथके पूर करयवला बाबा कुशेश्वरके जलाभिषेक करय लेल सावनक सोमवारी पर लाखक संख्यामे श्रद्धालु एतय पहुँचैत छथि। समस्तीपुर खगड़िया रेल लाइन पर हसनपुर रोडसँ 22 किलोमीटर आ दरभंगासँ 60 किलोमीटर दूर कोसी आ कमला बलानक संगम स्थल पर स्थापित बाबा कुशेश्वरनाथ के महिमा अपरंपार छनि। बाबा के अवतार लऽ के क्षेत्र में बहुत खिस्सा प्रचलित अछि। किंवदंती अनुसार कुश के घन जंगलक बीच बाबा कुशेश्वरनाथ के प्रादुर्भाव लगभग 500-600 वर्ष पूर्व भेलनि। रामपुर रोहतक के समृद्धि तेज तागा हजारी सबसे पहिले शिवलिंग के दर्शन केलथि। घनघर कुश के जंगल में शिवलिंग के प्रकट होइसँ एहि स्थानक नाम कुशेश्वर स्थान पड़ल। हजारी के शिवलिंग दर्शन ओहि समय भेलनि जहन ओ और आन चरवाहा के संग ओहि घनघर जंगल में गाय चराबऽ गेला। गाय चराबऽ के क्रम में ओ देखलथि जे एकटा बाछी के स्तन सँ दूध धारा प्रवाहित भऽ रहल छल। यैह सिलसिला बहुत दिन धरि देखि के चरवाहा हागा हजारी के सबटा कहानी बतेलथि। श्री हजारी ओहि स्थल खोदाई केलथि और हुनका ओहि वक्त शिवलिंग के दर्शन भेलनि। ओ ओहि समय कुशके झोपड़ी तैयार कऽ मंदिरक निर्माण करौलथि। भूकंप अयलासँ 1341 ईस्वीमे ई नष्ट भऽ गेल। स्कंद पुराणक अनुसार भगवान राम केर पुत्र कुश कुशेश्वर स्थान के स्थापना केने छलथि। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। एकटा दोसर कथा अछि। सतयुगमे कुश नामक एकटा राक्षस परम शिव भक्त छल। भगवान विष्णु कुशके पृथ्वीक भीतर घुसिके ओहिके ऊपर शिवलिंग स्थापित कऽ देलथि। कुश आराध्य देवके अपन ऊपरसँ हटेनाइ उचित नहि बुझलथि आ अपन आराध्य हिरण्यद्यासँ प्रार्थना केलथि जे कि ओहि शिवलिंगके पूजा करता हुनका धनक अभाव नहि होय आ तिनकर सभटा कामना पूर्ण होय। कुशके ई इष्ट देवी हिरण्यद्या हिरणी गाँवमे एखनो हिरण्यद्य नामसँ विख्यात अछि। ओतहि एकटा आन कथाके अनुसार एक समय मिथिलामे कुश मुनि भगवान शंकरके दर्शनार्थ कुशके आसन पर बैठिके तपस्या कऽ रहल छलाह। भगवानके प्रकट भेला पर ओ कहलथि जे अहाँके देखैके इच्छा छल जे आब पूर्ण भऽ गेल। कुशके भक्ति देखिके भगवान आशुतोष हुनका एकटा शिवलिंग दऽ कहला एकरा अपन आश्रमके कुशेश्वरनाथ नामसँ स्थापित करू, हम एतय आबयवला सब लोकके कामना पूर्ण करब। एहि सदीमे सकरपुराके महारानी मन्दिरक भव्य रूप देलथि। शिव भक्त सिमरिया और सीतामढ़ी समेत आन जगहसँ पवित्र जल लऽ के सिंघैल, मझौल, गढ़पुर, हसनपुर होइत लगभग 70 किलोमीटरके दूरी तय कऽ कुशेश्वर स्थान आबै छथि। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बाजू ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय।